कविता किचन मैथिलीमे अहाँ सबके स्वागत अइ। आइ हम बनायब बचल रोटीसँ दू तरहके नया नाश्ता। बहुत टेस्टी, बहुत लाजवाब आओर बहुत शानदार लगै छै ई नाश्ता खायमे आओर एकरा बनाबऽमे कोनो मेहनत भी नहि छै। तऽ चलू शुरू करै छी। तऽ एतऽ पर हम एकटा बाउल लेलहुँ हेँ। एहिमे डालब एक बड़ा प्याज बारीक काटि कऽ डालब। एकटा बड़का बारीक काटल टमाटर डालि देब। एकटा कद्दूकस कयल गाजर डालि देब। 3 चम्मच बारीक काटल शिमला मिर्च डालि देब। 3 बारीक काटल हरी मिर्च डालि देब आओर बारीक काटल धनिया पत्ता डालि देब। आब एहिमे हम डालब आधा चम्मच लाल मिर्च पाउडर, 1 चम्मच चाट मसाला डालि देब, कनि काली मिर्च पाउडर डालि देब आओर स्वाद अनुसार नमक डालि देब। नमक हम ध्यानसँ डालब किया तऽ चाट मसालामे भी नमक होइ छै। आब एहि सबटाके बढ़िआँसँ मिला लेब। अगर अहाँ बच्चाके लेल बनबै छी तऽ एहिमे हरी मिर्च नहि डालब। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब फेरसँ हम एकटा बर्तन लेब। एहिमे डालब 2 चम्मच शेजवान चटनी आओर 2 चम्मच टोमेटो सॉस डालि देब। एहि दुनूमेसँ अहाँ कोइ एक चीज भी लऽ कऽ बना सकै छी। आब एकरा बढ़िआँसँ मिला लेब। तऽ हम एकरा बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आओर हमरा पास ई रातिके बचल रोटी अइ। एहिमेसँ एकटा रोटी लेब। एकरा हम आधा काटि लेब, पूरा नहि काटब। देखू एना काटि लेब। अब एकरा ऊपर जे हम सॉस बनेलहुँ हेँ ओ लगा देब। पूरा रोटी पर फैला कऽ लगा देब। तऽ देखू रोटीके ऊपर हम बढ़िआँसँ लगा देलहुँ हेँ पूरा फैला कऽ। अब एहिके ऊपर ई मिश्रण डालि देब जे मिश्रण हम बनेलहुँ हेँ। एहि मिश्रणके पूरा रोटी पर फैला कऽ नहि डालब। आब एहिके ऊपर एकटा स्लाइसेज वाला चीज डालि देब। अहाँ कोइ भी चीज लऽ सकै छी, लेकिन चीज ऑप्शनल अइ, अहाँ डालिओ सकै छी या नहियो डालि सकै छी, ई अहाँके पसन्दके ऊपर अइ। आब एकरा हम देखू एना मोड़ि देब। अहिना हम सबटाके बना कऽ तैयार कऽ लेब। गैस पर हम तवा चढ़ा देलहुँ हेँ। एहिमे 1 चम्मच घी डालि देब। एहिके जगह पर अहाँ तेल या बटर भी लऽ सकै छी। घीके तवाके ऊपर बढ़िआँसँ फैला देब। अब एहि तवामे रोटीके डालि देब। गैस एतऽ पर मीडियम कऽ देब आओर कनी देरके लेल एकरा पकऽ देब। कनी देर बाद एहि रोटीके ऊपर घी लगा देब आओर आब एकरा पलटि देब। अहू तरफसँ घी लगा देब। आब एकरा ढकि देब आओर ढकि कऽ एकरा 1 मिनटके लेल मीडियम आँच पे पकऽ देब। तऽ आब 1 मिनट भऽ गेल छै। तऽ आब एकरा निकालि लेब आओर अहिना हम सबटाके सेक लेब। तऽ अहूँ सब बचल रोटीसँ अहिना नाश्ता बना कऽ जरूर देखब। तऽ लिअ बचल रोटीसँ हम पहिल नाश्ता बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। आब हम बनायब दोसर नाश्ता। आब हम बचल रोटीसँ पिज्जा बनायब। तऽ चलू शुरू करै छी। पर हम एकटा बाउल लेलहुँ हेँ। एहिमे डालि देब एकटा बड़का बारीक काटल प्याज, एकटा बड़का बारीक काटल टमाटर डालि देब, एकटा छोटका बारीक काटल शिमला मिर्च डालि देब, एकटा बड़का कद्दूकस कयल गाजर डालि देब, 3 से 4 बारीक काटल हरी मिर्च डालि देब, 1 कटोरी पनीर डालि देब। पनीर के हम छोटका छोटका टुकड़ा में काटि लेलहुँ हेँ। 3 से 4 चम्मच मकई डालि देब। मकई के हम कुकर में 2-3 सीटी लगा कऽ उबालि लेलहुँ हेँ। मकई अहाँ डालिओ सकै छी या नहियो डालि सकै छी। और 3 से 4 चम्मच कद्दूकस कऽ कऽ चीज डालि देब। आब एहिमे डालब 1 चम्मच चाट मसाला, कनि काली मिर्च पाउडर डालि देब, आधा चम्मच लाल मिर्च पाउडर डालि देब और कनि नमक डालि देब। आब एहि सबटाके बढ़िआँसँ मिला लेब। नमक एहिमे हम ध्यानसँ डालब। तऽ सबटाके हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब फेरसँ हम एकटा बाउल लेब। एहिमे हम डालब 2 चम्मच टोमेटो सॉस और 3 चम्मच शेजवान चटनी डालि देब। अहाँ एहि दुनूमे सँ कोनो एको चीजसँ बना सकै छी। आब एकरा हम बढ़िआँसँ मिला लेब। तऽ एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। अब एतऽ पर हम 4 से 5 रोटी लऽ लेलहुँ हेँ। एहिमे सँ हम एगो रोटी लेब और एकरा प्लेटमे राखब। अब एहि रोटीके ऊपर जे हम सॉस बनेलहुँ हेँ ओ सॉस एहि रोटीके ऊपर लगा देब। अगर अहाँके पास पिज्जा सॉस अइ तऽ ओहो अहाँ लगा सकै छी। अब एहिके ऊपर कद्दूकस कयल चीज डालि देब। बढ़िआँसँ पूरा फैला कऽ डालब। अब एहिके ऊपर जे सब्जीके मिश्रण बनेने छलहुँ हेँ ओ डालि देब। अगर अहाँके घरमे रोटी बचि जाइए तऽ अहिना बना कऽ झटपट तैयार कऽ सकै छी। फेरो एहिके ऊपर चीज डालि देब। अब एहिके ऊपर कनि चाट मसाला छिड़कि देब, कनि मिर्च पाउडर डालि देब और कनि काली मिर्च पाउडर डालि देब। आब हम गैस पर पैन चढ़ायब। एहिमे 1 चम्मच घी डालि देब। घी के बढ़ियासँ फैला देब। अहाँ एहिमे बटर या तेल भी डालि कऽ बना सकै छी। आब एहिमे रोटी के डालि देब। गैस एतऽ पर धीमी कऽ देब। आब एकरा ढकि देब और ढकि कऽ एकरा 4 से 5 मिनट के लेल धीमी आंच पर पकऽ देब। तऽ आब 5 मिनट भऽ गेल छै। तऽ आब एकरा हम निकालि लेब और एहिना हम सबटा रोटी के पिज्जा बना कऽ तैयार कऽ लेब। तऽ देखलहुँ, एकरा बनाबऽ में कोनो मेहनत नहि छै। एक बेर अहाँ एहि रोटी के पिज्जा बना कऽ जरूर देखब। एक बेर बना कऽ खा लेब तऽ अहाँ एकर स्वाद कभी नहि भूलि पायब। एते सुन्दर ई लगै छै खाय में और बाहर के पिज्जा अहाँ ला कऽ खेनाइ भूलि जायब। तऽ लिअ, रोटी पिज्जा बनि कऽ तैयार भऽ। तऽ लिअ, बचल रोटीसँ हम दोसरो नाश्ता बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। ई दुनू नाश्ता बहुत टेस्टी लगै छै खायमे। तऽ अहूँ सब अहिना बचल रोटीसँ दुनू नाश्ता बना कऽ जरूर ट्राई करब आओर हमरा कमेंटमे जरूर लिखब कि अहाँके ई दुनू रेसिपी केहन लागल।